अब त नजर के सामने रहै छियै। हम अपना रानी से कभी तो दूर नहीं जाइ छियै। हाँ। अहाँ के तो अपना दिल में बसा के रखने छियै। हम त घर में बैठा के रखने छियै। हो बात सही कहलियै अहाँ। सुनू ना। कहू ना। पता लगाओ हमर हाथ में कथी है। जा अब अहाँ के हाथ में तो अहाँ के पता हेतै ने, हमरा थोड़ा हेतै पता। अहाँ लगे हम एकटा छोट गिफ्ट लगायल छी। हमरा लागी कथी? सबसे देखाओ। देखाओ। आँख बंद करू ना। आँख देखाओ ना। अरे बाप। वाओ कते सूट करे अहाँ के ई कलर, कते क्यूट लगे हमर राजा, हमर हैंडसम बॉय। ई जे लकेली त फेनो कोई देखलक कि नहीं घर के आदमी? ई हम छली बैग में कस के रखनी। आ एना जे लगा के जेबे त फेनो अहाँ के भौजी माय सब पूछते ई कत से लोल के, तब हम की जवाब देबै? त कहि देबै ना टोला के आदमी सब देलकै है। सही बात कहलिए है। गमर राजा हमर सोना हमर बाबू हमर। केना मारे छौ ओकरा? ऊ आया ओए आया आया। हे भगवान दिमाग खुसाइ गेल छ तोरा। एकरा ना नपै छलियै यो। हां ई कते टा के पुगै छियै देखो ना कतने टा आइ। आ आ आ ऊ हे बाबा कते कीड़ा छ दिमाग में तोरा। हौ ई के है? हमर भैया। ऊ ऊ ए ऊ ए ऊ ए हम हां हम छी पिपही। बाबा बाबा ओइ टल पका है। बाबा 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 जाइ छी। बाबा आ आ आई ओए ओ अम्मा ई नौकरबा के त केनाहितो के हटबिए पड़तै, नहीं तो एकटा ई धूम धुसरी है, एकटा मोटकी तो हबे है आर खा खा के घर में मोटा जती, एकटा काम धंधा तो रहे नहीं, तो उपाय तो निकालऽ पड़तै। था कथी कहै छी? तो अपन कनिया के बात हमरा लखना पड़। कथी कहे रे? ई तो अपना घर के नौकरवा। हां हां अपना घर में काम करे है। हां अब आ आ आ आ तोहर घर वाली। हां तू चुप ए निकल ऐसा। हम कैला निकलिए? मलकिनी कहते निकलेला तब ना निकलबै। गेले नहीं जाय वाला छियै। ओ आ ऊ हम आई है ऊ आ ऊ आई आई जाबो आई जाबो। ई कथी बजे हमरा कुछ नहीं समझ में आवे है। मालिक हो कनी मुंह संभाल के बोल बुझले। ले बेटा मार। हम जाइ छी मलकिनी के कहै जा। मलकिनी मलकिनी my गए कमल मलकिनी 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 कथी भेलै? कथी भेलै? कथी ओइ बे कथी ओइ बे कथी भेलै? ओइ बे हां ई आ हे हम ओकर यार थोड़ाइ छियै। ई अंगा ना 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 ककर अंगना में अंगना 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 बौआ जो रे अंगना अंगना माई माई अनुसा जो रे बहिन कथि करे छला हां हे बा तू निक से रह ना हम कहै छ ना हां कहू ई कहैला चाहे हा कि अंसा जे रे लफ्फू झंडा करे छलै हमरा बेवकूफ बुझै छी हैं आय हमर माथा में बेवकूफ लिखाइल है हम नहीं जानै छी ई नौकर के घर से भगावा के ई चाल है अहाँ दुनु my बेटा के हां ऊ आ आ मिया मीमा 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 रे बौका चुप ना तो तो चुपे रह आहा बेटो के शामिल कर लेलिए लाज नहीं है कनको आय कन्या हमरा बात पे विश्वास नहीं हो तोरा विश्वास केना करबो ओही के बात पर हमरा विश्वास नहीं बाकी सबके मलकिनी एकेटा बात कहूं हां जाओ कि हम रहू रुक अभी रुक हम कहबे जाइला तब फटाक से नीचे ठीक है हां ओ हां ओ हां हां बात ना बात ना बात ना ई आ ओ वाली कथि कह जाओ खत्म है खत्म इंसान के कहै है हां मतार बेटा एके भाषा बुझै छी एके भाषा बजै छी हैं कथि बुझाय अहाँ सबके बात पतिया जबे हमरा अंशा पर विश्वास नहीं है अंशा एहन कर नहीं सके है ओहो एकरा कन्या गए ई यार कथु करता तो तोरा देखा के करता हैं देखबो करब त हमरा एकरा अपन आँख पर विश्वास नहीं अहाँ अपने देखू ना रे मत ओ छोड़ दिया ओ ओ ई ई हां हम ओ दुनिया जानी वही बात के तो हम है हम आइयो इयो आयम आयम मलकिनी कभी कहैली कहे अहाँ बड़ चिकन छी छोड़ दू ओते हमरा पति आवे के जरूरत नहीं हम बुझै छी एकरा त हम कोनो हालत में नहीं निकालू कोनो बहाना बनाओ अहाँ से बुझलिए भगले काम चोर त करबा कथी कथी काम नाश्ता के तैयार नहीं करबै करबै किया कथी नाश्ता बनाबिए कहू मलकिनी चॉप चॉप आलू चॉप ठीक है अबे आलू चॉप खाब ना खाब ना वाह वाह हे हे या या का भाई आई भाई भाई अब तू हमरा पागल नहीं बना भाग मजा आबि गेलै बाजार में हाँ रुकता कथी भेल गई या कोइला एना तकै छियै हां चुप तो एने घुमाता हमर बेटा जका लगे मुंह देखिया हे मुंह देखिया ओना कैला मुंह उघारै छी हमरा लाज लगे है त एकरा चिन्है छियै नहीं त तोरे संग हो तो नै चिन्है छी कोई रहतै कोई हमरा जोरे जती अहाँ के कोन मतलब कैला जौन अपन काम करू हे वहन बात नै बात हमर बेटा हेरायल है हम बेटा के तकै छी त बेटा हेरायल है कतौ त हमरा लोग केना खोजै छी मुंह देखिया है छोड़ू ना हे मारबा मुंह का चाट गए एखन कता झाड़ देब हमरा की रुकना त कता भगै छै हे हे रुकना भाई गेल रुक गई तो या गई चलै है टांग त ओहिना बुझा है हमरे बेटा सन के हाँ ये छौरी के है मुंह नहीं देखा देलकै या रुक बाद रे तोरा से बतियाइ छी हम कहियो देख लेलियौ तब है ओकरा केला कहले कनपटा झाड़ देबै अहाँ के परेशान करै छलियै बदतमीज औरत हे बदतमीज नहीं कहू ओकरा कैला नहीं कहू हमरा दिक लगे है जा अहाँ के कैला दिक लगे उ हमर माई है तै लागी हे भगवान माई छलियै अहाँ के हां आब की कहू फेर टेंशन भ गेलै एक त हमर माई नै माने है बियाह के हो कह चाही ना एको बेर कनखियो मार देती त हम बुझ जी केतना के मारिए कनखी हमर माई सामने में छली हाँ बुझ गेलिए पहले भेंट में अहाँ अपना साउस जरे झगड़ा कर लेलिए आप केना मानते हमर माई बियाह होई करे के लागी भगवान आप कथी होती हो पहले से त टेंशन छले आरो चलो टेंशन चलो बढ़ि कुछ गेल। नहीं होती चलो डर लगी हमरा आब जे दोबारा कहूँ भेटबो करत तो ओकरा से मुँह नहीं लगाए भले माफी मांग लेब ठीक बात सही कहली चल चल